कि ओ आर चलि गेलै। चल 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 देख के आ जाइ छी, चल चल चल। के दैया के दैया गे, बुढ़वा मर्दाबा हमरा कतऽ कहै चलै लए? चलू आब तऽ हम जाइ छी घर लऽ के। आइ घर लऽ के? हँ चलू। गे दैया गे दैया, बेटी के हमरा तऽ बियाह करे के है आ हमर मर्दाबा तऽ पंजाब है आ घटक के बातो केने छलियै आइ। एने एना नहि होतै तऽ कम खर्चामे शॉर्टकटमे समझिके फोन कऽ दै छियै आ की कहै कन ई धोयवला जे मन्दिर है वएह पर समझिके बजा लै छियै लड़काके लऽ कऽ। कहै छियै अब हम एने से बेटीके लऽ कऽ ओहिठाम पहुँच जायब आ शॉर्टकटमे काम भऽ जायत। मर्दाबा से नहि आइ 3 महीना से भेजलक हन पाइ कौड़ी। इएह नंबर तऽ है बुझाइ समझिके, एक दिन फोन केने रहै। बुझाइ धऽ लेलकै रिंग तऽ बजे। हेलो समधिनी। हाँ हेलो हेलो समैद। हाँ। नमस्कार। नमस्कार नमस्कार। आहा आ ठीक छियै ने? हाँ अपन? ए हमहूँ ठीक छी। हमर तऽ बाते छोड़ू बाप रे, हम तऽ ठीके रहै छियै। अहाँ बूढ़ सूढ़ छी तऽ अहाँ से तैं पूछि लेलहुँ हँ कि ठीक छी ना? हाँ हमहूँ ठीक छी। ए तब तऽ बाप रे बाप दालि में चोखा भेलै ने। हाँ। आ बौआ ठीक है नेमहान? हाँ। हे हम एगो बात एगो कहैती बोलू हिनका ना। समय कहलियन गरीब दुखिया वाला बात है। हाँ, हाँ। आ 3 महीना से हिनकर समय हाँ। माने हमर मर्दावा घर वाला हाँ। पाइयो कौड़ी नहीं भेजलकै हन। अच्छा। आ खतो में के हमरा पाइ सब निहट गेल है। तऽ शॉर्टकट में सोचलिए हन कि हाँ, यानी सुनू ना। है सुनू ना, अहाँके हमरा बजे दिअ ना। अच्छा बोल लू अहाँ पहले। शॉर्टकट में सोचलिए हन धोए वाला बाध में जे मंदिर नहीं है। हाँ। पुरवारी बाध में। हाँ। तऽ वएह मंदिर पर घटक कऽ लीती। हाँ। आ अपने अयती ओनी से लड़का के लऽ कऽ, नेमहान के लऽ कऽ, हाँ। आ हम छोड़िया के अथी दाई के लऽ कऽ अयती वएह ठाम की? अच्छा ई विचार तऽ हमरो है। अच्छा आओ। हाँ। ठीक है तऽ सुनू ना। हाँ, अरे हमरो सुनू ना, जे कहलिए जे पैसा उसा नहीं भेजे का बुढ़वा? हाँ। तो ओहि लऽ के जा एनी समय भेज दू। ए बाली बुझाइ है हमरा समझी से तऽ फायदा बुझाइ होत। ठीक है समझ। हाँ। ठीक है कनता भेंट करू आ कुछ पाइ नहीं नहीं आब तऽ कुछ पाइ काम चला देब हो तऽ अहाँके आपस कऽ देब बाद में, है ना? हम दान दान जे दहेज हम नहीं करब। समेत? हाँ बोलू ना। आ कथी कहै छलियै पाइ कौड़ी के चिंता नहीं करू? चिंता नहीं करू केनको, जैसे जे शादी होते ना लड़का वाला के फिक्र केनको नहीं लिया। बाली पड़लो पाइ। हाँ। आरो कथी कहै छलियै ना, हम नहीं सुनै छलियै ठीक से। दहेज एको रुपया नहीं देबै। ए बाली जुग जुग जियू समय दा अहाँ आ नेमहानो अहाँ के बचबो जुग जुग फ्रीए में जियू। अहाँ के बेटी बियाह कर लेत। बाली रे बाली तऽ हम तऽ हम तऽ गंगा नहा लेबै ने। वाह समेत बड अहाँ जुग जुग जियो। ए बाली अहूँ समेत जुग जुग जियो। बाप रे हमर मन आ अहाँ के मन समेत 2 कॉपी कह 2 कॉपी भेट गेल ने। वाह की कहै छलियै एगो फेरो कोन दुन बात? एनी सुनू ना। बाजू ना। अब हम आ रहल छी मंदिर पे लड़का के लके। हाँ। तऽ अच्छा फोन रखू, आबै छी हम लके। अच्छा ठीक है। आ लड़की के जल्दी लके आब। ए, आबै छी हाली बाली, हम तऽ दौड़ले चलि आबै छी बाधे बाधे। हाँ जल्दी आबै छी, चौरी में आबै छी दौड़ले हम। अच्छा ठीक है तऽ फोन रखू। अच्छा काटै छी। बाली हमर तऽ समय बा बड़ दिलदार भेटल भने मर्दाबा हुए। ए मौगी के घटक मर्दाबा की कहै छलै हमरा हगे फोन पर एक दिन कहलकै छल जे तू बेटी के अपना मन मतलब से बियाह करबे। आ बाली हम तऽ घर बर आ जे देखतै मर्दाबा तऽ खुश भऽ जेतै। आ फागुन में दिन होतै तऽ दिना ठेक के आ फागुन में मर्दाबा के बजा लेबै बियाह घड़ी में। ओ अपने रहतै तऽ कहीं सामान उमान किनऽ में ठीक रहतै। दाई गे दाई। हाँ। आ, तोरा कोनो चीज के फिकिर रहै हौ? तू कहली तैयार भऽ कऽ रहले तऽ तैयार तऽ छियै हम। एते देर से तैयार होइ छै? तऽ कथी करियै, साड़ी आर पहिर लेम तऽ लेट भऽ गेलै। की भेलै, नहि नीक लागै छै कपड़ा? नहि ठीक हौ बाली, हमर बेटी तऽ बड़ चिकन लागे है। गे माय एत भने भने साड़ी पहन लेला। एत कहले ने देखेबी जे गाछी में जाके देखेबी ग। गे तू नहीं बुझबीही, ये हम बुझे छे ना किया हम गाछी में नहीं गे मंदिर पर। आइ काल्हि लोक आर मंदिर पर घटक नहीं करे बेटी वाला बेटा वाला। मंदिर में बहुत लोग रहते तो हमरा लाज लागत। गे नहीं रहते कोई, कोई वन में के मंदिर है ओतऽ के रहते, नहीं कोई रहे है। तू आ तू नहीं कोनो चीज के फिक्र कर, हम छियै ना जरे बुझला। आ चप्पल पहन ला। ठीक काका। हाँ ओ काका। हाँ बोला ना। अरे कहाँ जाइ छ तू हो? ओ बड़का बउआ के जा छे बियाह करे। ओहो मंदिर में। हाँ हम बियाह होता है। हाँ भैया नपे में थोड़ी आयल होता है। बालगा में थोड़ी आयल नाम नाम हमर बियाह होते है बाप बउआ। ई ना नहीं करी सुन ना, जब लड़की भरे के जाए। ठीक है नहीं चलो ठीक है जल्दी आवा ना। हाँ हाँ चलो चलो काका। बउआ हां सठिया गेल बियाह होय आय। हां चलन तू आवन। देखा देखी हो रहल है। हां उया देखा देखी कनी बाबा मंदिर के गोर लागल। गोर लागल गोर लागल गोर लागल। चला गोर लागल ना लगा। बउआ हमर बियाह होता है या मंदिर पर। हम बाबू हां तो थोड़ी होता है मां के मां बियाह होते नाम नाम। बउआ तू बैठ ना ए प्राण ऊपर में। आ भाऊ दिए तो ना तो नीक से बतिये हम ना ना है सुंदर होए के चाहिए बहुत ही, तभी हम बियाह करबे ने बाबू। हां हम कते कते भात खाइ छियै, माल भात आ नून मिठाई एते तब। गेदाय गे हाली चल ना कहीं बियाह मंदिर पर आयल होते समधी चले त लड़का के लऽ के। आब कते के टांगो दुखा गेल आयर पर में हाथ चल चल चौरी में। तोरा कहलिए घर पर बज बज लड़का वाला के तो मंदिर बजा ले। अब हम बुझे छियै ना। गेदाय रुक ना गे, आयल है का लड़का वाला तो आयल है। बाप रे बाप माथा पर मुआ धने ले बउआ। यहाँ थोड़ी जबर बियाह होता है। माथा पर मुआ धला बट ई छोरी हो ई। हाँ ई कटकिया साड़ी वाली मैया बोला ना हो काका। हां ई लड़का केना बोले है? या ई समेद नमस्कार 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 बाबू। यह छोरी है। हां हां दाई पहले ब्रह्म बाबा के गोर लागल चप्पल निकाल। समेद हां आवे में तकलीफ नहीं ने भेल अहाँ के? हमरा त लेकिन आवे में नहीं तकलीफ भेल। बैठू बैठू ना बैठू बउआ। मां अपने बैठथिन बउआ। यहाँ छोरी से बियाह तुमरा यहाँ पर बैठ। नहीं जो नहीं ई क्लास से उ समेद बैठथिन मां बैठे छियै। बैठू बैठू। आ बउआ। हां बाबू समेद लड़का लड़का अपन कोन भेलन? या ई भेल गे माय के दैया बाबू। यहाँ छोरी से बियाह तुमरा हो। हां आगे में ये हमर बेटी बेटा पागल तागल त नहीं छौ माय के। हमर बेटी की कहतै? सठिया गेल सठिया जा तू। ए हमरा बाप के मार छै समेद। अरे बउआ रे तू तू छोरी रे एगो छो एकरे से ने बियाह करबाय समेद। हां उ रिश्ता बड़ी छी तो सुन ना बात के बात बाजे जाई सब। अरे बाबूजी उ होते हमर एकरा से बियाह होता है। हां आई पता साउस भेलै तोहर गोर लागल मैया हम त बुझाइ ठा जा बाप रे बाप। ए ए समेद यो बउआ पकड़ू ना यो केहन लड़का है यो। हम गोर मैया हम गोर लागै छै है त गाय उठा के कहीं गोर लगल कहीं हन। बाबू अपना सबके जमाना में गोर केना लागे हो भैया एकदम हो भैया हो ए भौजी हो एकरा से बियाह होते हमरा। हां बाबू। हां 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 छोरी से ई की छोरी कहे त की कहिए बुढ़बक से मैया त की कहबै? अरे कनिया होला तोरा हमार घर वाली। हां हमरो बियाह होते ना त केकर बियाह त हमर? बाप रे तू दा चिंता हम नहीं कर। पूरा गांव में हमर बाबू भोज किए थे। चिंता नहीं कर, हम मैनेज कर लेबे। हम लड़का के आगे देखी एना ढल्लागिरी नहीं कर होई है त फिर लड़कियों बदला लड़कियों बदला तू आराम से देख त धिया पुता नहीं त मुंह में उंगली दे है। कहीं धिया पुता से हिसका हो ऐसे करे बचपन से ही काम करे बड़ भैया। आयो बउआ अहाँ के भेलियै हिनकर? छोटका भाई भेलियै। त अहाँ एहन छियै, एहन छथिन। ई त चाचा के ओ चाचा मने अहाँ चचेरा भाई भेलियै। हां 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 भैया के पूंजीपति। अरे बउआ हमरा कुछ हेबे नहीं है। अरे बउआ हां हमरा बियाह कखन होतै? हमरा मोन करे अभी अभी बियाह करब। बाबू हमें बियाह कराबल अब नहीं हम बियाह अभी करबो, हम अभी बियाह करबो। बियाह करिए करिए रुकल यो बउआ देर करबो बियाह करबे त देर लगे है। बउआ केन सरिया हो लड़का के, हमरा जल्दी बियाह कराब। यो लड़का के कनी सरिया हो ना, कनी सिखैयो बुझैयो ना। समझा ना रिश्ता टूटे के मतलब मतलब तोरा नहीं पसंद कर भौजी? नहीं हमरा नहीं। उ बेटी काम करे के चुपचाप केना करे देखी त गे उ बात छोड़ ना दाई भौजी सुधर जेतै बियाह के बाद सुधर जेतै। भौजी हे भौजी की पसंद है भैया बियाह वाले हइए ना पहिले भौजी भौजी करै छी होबे करते त की एहन बरन झट्टा से बियाह करब बियाह पुता नहीं त मुंह में उठा चुसैया। नहीं नहीं ई पता है ओकर नीक गुण है, बचपन से चाट रहल चटनी के तरह उठा दिया पुता लागे त 6 महीना के बच्चो नहीं ना करे जना करे। बउआ कहल के की बाबा एगो हाथ देखलिए बड़ा अपना भैया के, कहल के बियाह होते उठा छूट जेते चटनी चाटना बियाह करे उठा छूट गेल। हां बउआ बियाह भेल तू चाट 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 भैया। बउआ त हमरा एगो बात बताओ, आहू त दमादे हो। हां हां मानू कनका कनका मानू ज्यादा अच्छा नहीं लगे ज्यादा। आहू त दमादे होबे ने कहीं उगा त हम मोन से दिक्कत हो भैया के पता कर जेते। आ गेदाय केरोनी में हा घूमने जो। हां ठीक छै, हां आप ठीक छै कहली। हां आरो कोनो दिक्कत नहीं ने लड़का में? नहीं देखियो पंडित से हाथ देखबेलिए भैया के। हां त कहल के पंडित जी की बियाह होतिन आ सोहाग रात में ही ओकर खत्म। पंडित जी कहल का गेदैया गेदैया त लड़का बड़ चिकन है ए तब त हम कह लेबे बेटी के बियाह। ई पेट जी निकलल भैया के पता है मार भात खा के ना केन है भैया। अच्छे का भात खा छे मार खा छे ऊपर से दुको हरियर मिर्चा हम बाबू लावे ने बाबू। हम आज तोर के लावे बारी में से चर्बी नहीं नहीं बढ़ल है। नहीं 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 ऊ की है ना कनी भात आ पानी के लिए बाहर ना कोनो कथि कहे कोनो प्रॉब्लम नहीं नहीं होते ऐसे। प्रॉब्लम तो कुछो न है, अहाँ आँख मुनु दिन ठेक दिया। नहीं तो हमारा तो लड़का पसीन है खाली जे पंडित जी कहल के अगर जी ठीक भ जाए भोल ब्रह्म बाबा के दया से तो होबे करता है कोनो दिक्कत नहीं। हमरा बेटी के 121 भगवान करे। कनी दाढ़ी पकल भैया के ओ काला हो जते दू चार एगो पकल चलते सब कुछ हो जाए। हां चार एगो पकल बाबा रे कनी हटो हटो बाबा रे भौजी के नहीं माने हमर भौजी बात बुझलियै फिर से कह दे छी भौजी भौजी नहीं कह। बउआ अहाँ ओनिए अरे भाई रे हमर बेटी खिसिया है बियाह हमर होते घर वाली हम होते तो तोर भौजी कथी कहू रे? हां हमर अरे तोरी के हमर जमाया त समझदार है, हम झूठे के हम संकोच करै छी। तू हमरे अब ये बियाह ने दान भेल आ भौजी भौजी त हम कथी बौ कहिए बौ कहिए त कनी नीक से कहि ना अभी कनिया है त कनिया ने त कनिया नी साकू त कनी ठीक है है त आहे हम बेइज्जती करा दे साहब से यो बउआ। नहीं भाई बेटा हम बियाह होतो तब तब जइए, नहीं होतो बियाह तब तो बेटा कनी हमरा विचार से काका। हां बोल ना कनी दुनू कथी हमरा हां पेशाब ले गेल बाबू हो हम पेशाब को का बचिया ये मैया छुथार वाला चल हां तोरा बेटा के आ के ई अंदीना में बाजा बजबे हवन्नी देखी त वो तो शादी उदी आने बुझे छियै है त पूस के महीना में शादी अखनी है का आप कोनो पूछ तूछ नहीं चल रोज जाए घुस जाए शादी ओ नहीं भ सके कहीं शादी भ जाए कोनो टेंशन से त होय है कन अब लोग के अपन मन मर्जी चले। हो काका हां बोलो ना हम देखे छे भैया कनी। अच्छा देख ले झाड़ा फिरे गेल के मुते गेल तू चिंता नहीं कर बुझलही एक मिसिया चिंता नहीं कर आ लड़का आइ न होन है बियाह शादी होते त दिमाग खुलतै। हां ठीक है बात समझ आबे कोई कोबला शपथ है त ओहो कहीं ठीक भ जेतै बियाह के बाद ने नहीं समझ ठीक हो तू दाय चिंता नहीं कर हम छियो ने एते संजोग के तोरा पोसलियो एते गो के लियो तोरा ला कहीं हम बेजा सोचिए बेटी ला कहीं बेजा सोचिए नहीं समझी की। हां बात तो सही बोल से ने बेटा बेटी ला कोई कहीं बेजा सोचे है बेजा करे है की। सुन ना मां आबै छै 2 मिनट मां। हां बुच्ची जा प्यास लागल आबै छै पानि पी। हां त आब जा आब पी के आब ता लेकिन समय संगे हम बतियाइ छी। अरे बतिया आ नमहनमो चलि गेलै ओमहर कत समय। हां एते कथी ला सठियाल जाइ छी आ दिन जमाना बुझल छियै दिन जमाना है त नेमहान गेलै ओम्हर, हमर दाइ गेलै ओम्हर, तऽ ई कथी ला चलि एलखिन? आ हिनकर भतीजा गेलनि नेमहानके खोजे, हिनका बचबाके पाछे देखै ला कि कहीं भागि उगि नहि जाय। ओ तऽ नहि मालूम। तऽ ई असगर देखने हमरामे कथी ला सटल जाइ छथिन? आब चलू आब अपना। हे गे मैया, चलू ने, चलू ने। हे बुढ़वा, चलू ने। हे समेत, अखने से ना हाथ पकड़ै छी अहाँ हमरा। चलू ना, चलू। गे। उ आर चलि गेलै। गे दाइ, गे दाइ, चलू ना। उ आर चलि गेलै तऽ तू हे उ आर एतै कि उ आर चलि गेलै? पहिले चलू ने, चलू ने, देख के आ जाइ छी। चलू चलू चलू। गे दैया, गे दैया, गे ई बुढ़वा मर्दाबा हमरा कतऽ कहै चलै लए? चलू आब तऽ हे। हम जाइ छी घर लऽ के। आइ घर लऽ के? हाँ चलू।